अरे सपना में देखलियै हमहूँ छप्पर पर मारलक ढेला। अरे सपना में देखलियै हमहूँ छप्पर पर मारलक ढेला। आ सारू हमरा मौगी संगे कऽ देलकै हन खेला। अरे सारू हमरा मौगी संगे कऽ देलकै हन खेला। तें दुआरे तोरा हम नहि रखबौ, बुझली? जब पागल तागल हो गेलै, सपना में देखबै कुछो तऽ कुछो अहाँ बके लगबा आ? अरे एतने नहि, आरो दोहा में लिखल गेलै हन, कवि साहब लिखलखिन हन। हाँ। अरे चित्रकूट के घाट पर लगे संतन की भीड़, आ सारू हमरा मौगी के कऽ देलकै हन ढीर। आ सारू हमरा मौगी के कऽ देलकै हन ढीर। तें दुआरे हम एहन मौगी के नहि रखबै तऽ नहि रखबै। केना नहि चल तू। रखबै? हमरा से बियाह के यहाँ के रखे के आत। हाँ, कथी है? मुंह के फुला रो मुंह के हम। हम जाइ छी। आँय? सच बात माय के कहबी आए। छुछनरिया कहीं के, हमरा छोड़ के तू जाय सारू से तालमेल गे, सारू से तालमेल। याद हुआ तू गेल छल सारू ओतऽ आ 2 महीना पर रहि के एले हँ। ओ तऽ हमरा बहिन के जाहिमे धिया पुता छलै तैं ने गेल छलियै हँ। हाँ, ओ धिया पुता में गेल छली छठियारी मनाबे ला, आ अपना धिया पुता करवा लेलही। चल, हम तोरा नहीं रखबो तऽ नहीं रखबो। केना तोरा नहि माय बाप के वापस कऽ दै छियौ हम। बाप रे बाप गे, कलंकनी आय, कते बड़का अफजस तू चढ़ेला हमरा गे। भरि गाँव के लोक हमरा ताना मारैया। आँय, तोरबा कनिया के ओना धिया तऽ पुता भरि गाँव के लोक अहाँके ताना मारैया। लोक अहाँ नहि कहै छियै बौआ हमरा बच्चा दोसर वाला हो जेतै? से कुछो नहीं है, तू चल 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 दे। हम तोरा नहीं रखबो तऽ नहीं रखबो। का नहीं पहनब दरभंगा से मंगा दिया, ए सैया तोहर पहिया पड़ै छी झुमका दिला दिया। सब काम अकेले करे पड़े है। हमर जे घर वाला है से परदेश गेलै, पता नहीं कहियो फोनो उनो नहीं करके पूछे ठीक छी कि नहीं छी। एगो बुढ़िया है, वो बुढ़िया हरदम दलाने पर रहे। हाँ, किया नहीं? अरे जब देखू तब बुढ़िए से अहाँके दिक्कत होइत रहैया। दलान पर नहीं रहिए तऽ अहाँके घर में आबि कऽ हम बर्तन बासन चूल्हा चौका करी की तऽ बड़ नीक। लोक के बेटी पुतोह के देखै छियै, बाप रे बाप, एक अन्हारे से उठि कऽ छल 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 लट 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 भोटोला करै छै, घर से लऽ कऽ बाहर तक काज करै छै। अहाँके एगो पेटबे यऽ कि लोटबे यऽ ततबे करै ने नहि थाकि छियै, जाइ दिन छियै। तऽ सब काम धंधा करके एक भोरे से उठ के अपन काम करैत रहै छियै कि नहि करै हम छियै? कहाँ किछु कहै छी अहाँके, तऽ कहै छियै बुढ़िया एना बुढ़िया ओना। अरे बाध बोन नहि जेबै, माल जाल के नहि देखबै, आँय, तऽ के करतै से कहू? तऽ अहाँ इहे घरमे इहे बोलथिन सब काम हम अकेले करैत रहियै। तऽ के करतै? दूगो चारि गो छै। अरे एगो अखन अकलौती पुतोहु अहाँ छियै तऽ घरके नहि थथ मारबै, नहि घर सम्हारबै तऽ हम मरि जायब। बूढ़ ठेर भेली, हमर कखन छी आ कखन नहि छी, तऽ के फेर सिखायत ई सब से कहू? हम नहि चाहै छी कि जे हमरा मरलाके बाद अहाँ सबके दिक्कत हुए। ताहि दुआरे अपन अहल टहल अपन राज दुनिया अपन घर दुआर अहाँ चिन्हू उठाबू, ताकि हमरा मरलाके बाद कोनो तरहके दिक्कत नहि सब हुए। कुछ तऽ हम करबे करै छियनि कि नहि करै छियै? हँ, तऽ हम कहाँ कहै छी नहि करै छी। अरे घरमे अहाँ छी तऽ नहि करबै तऽ हम करबै। कहली कनिया, खाना पीना बनि गेल? हँ, बनि गेल। तऽ परसू ने एक पर खाइ छी आ जैबै बाद। चल, हम तोरा नहीं रखबौ। तोर चल छुछुनेर भऽ गेलौ तऽ आ तोरा सरुए से बियाह होतौ, सरुए से आ सरुए रखतौ। माय गे, जा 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 जा। माय गे, माय की गे। भेलौ गे बाबू, की भेलौ तोरा? भरि रास्ता हमरा मारिते लैलक। नमहर अहाँके ई हिम्मत आय जे डंटा लऽ कऽ अपना घर में तऽ जे मारने हमसे बरने हम हमरा बेटी के एतऽ तक अहाँ खाय मारब ओकरा हम, ओकरा तऽ हम कपार फाड़ि देबै, कपार मंडल फाड़ि देबै। खबरदार, हाँ। खबरदार जे हमरा बेटी के बारे में अहाँ कुछो कहलियै हन तऽ अहाँ किया फाड़ि देबै कपार मंडल? या अहाँके बाप कमा के खिबै या? आँ, हमर बेटी कथी फेकल छै? आँ, जेना माल जाल जकाँ अहाँ डंटा लऽ कऽ एली हन से। देखियौ, भरि देख। रास्ता मारिते रहलक, गारि देलक, खूब मारलक रास्ता पर। हाँ हाँ, बिना कसूर के मारलियै ये बड़ा सा, बिना ये कसूर बड़ा के। सा, अखनी बाल के एकरा हम जगा दै छियै, दिमाग ठंडा देखियौ दे। मैं जखने बात सुनबै अहाँ पहिले तऽ दाँते बात उंगली सुनि काटबै लेथिन, अहाँ, तब बोलथिन। दाँते उंगली काटबै। दाँते उंगली आइ जे काटबै। केलक हन ई की से? कथी केलक हन हमर बेटी? कथी केलक हन सुनू अहाँ। अरे सपना में देखलियै हमहूँ छप्पर पर मारलक ढेला। अरे सपना में देखलियै हमहूँ छप्पर पर मारलक ढेला, आ सारू हमरा मौगी संगे कऽ देलकै हन खेला। अरे सारू हमरा मौगी संगे कऽ देलकै हन खेला। हम नहीं यहाँ के बेटी के राखब, हम नहीं यहाँ के बेटी के राखब। जा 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 जा। हाँ जाओ। अरे कौआ महीना बैठ गेल हेतै त हमर बेटी ढेपा फेंक देने हेतै। आँ? आ कोन सारू खेला कऽ देलकै से कहू। अतने नहीं, कल के चित्रकूट के घाट पर लगे संतन की भीड़। अरे चित्रकूट के घाट पर लगे संतन की भीड़, आ सारू हमरा मौगी के कऽ देलकै हन ढीर। हाँ सारू वाला ढीर है मौगी के, सारू वाला ढीर। तैं दुआरे हम नहीं राखब तऽ नहीं राखब। सीताराम। तैं दुआरे हम नहीं अथी करब, बुझली कि नहीं बुझली? अरे कथी के हंगामा है अंगनामा? बुझलो समझ गेलिए, समझ गेलिए। हमर बेटी माँ बने वाली है ना, क्या जो तो रखे रह है। खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई चिंता नहीं करू। हाँ, हम हाँ। सब छियै ना की है? कहत अनरुआ बच्चा यहाँ के कहत ना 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 कहत अनरुआ बच्चा ना ना कहत अहाँ के, एकरा कहत नानी। जाओ। आँय? की बजै छी अहाँ? आँय? अरे ई सब तऽ आम बात भऽ गेलै आइ काल्हि मे। आँय? झाँपू एहि सबके। अरे जनमल केकरो रहतै लेकिन पापा पापा तऽ अहींके कहत ने। हाँ, हमरा सिखाबै छी अहाँ, हमरा सिखाबै छी। बच्चा गुस्से के में। पापा हमरा कहतै, हमरा कहतै पापा, ऐ। आँय, हमरा सिखाबै छी। हम नहि आन धिया पुता के राखै अरे छी घर। किया सुब बाजे है ने भान? की हम बना नहि डिस्ट्रिक्ट में? राखब। बाप रे बाप। रे मर्दाबा, रे सबटा जुलुम भऽ गेलै। अरे कथी जुलुम भऽ गेलै भाई, खोल के बताउ ने। ई अपन दाइ नहि गेल रहै, धिया पुता जे होइ छलै दाइ के, बड़की दाइ के, तकरा लग। अच्छा मंगलपुर। हाँ। तब एते जिलेबी के तोरा कजरा घुमाबै छै, सही सही बताउ ने। यौ अपना बड़की दाइ के धिया पुता नहि होइ छलै। हाँ। ताहिमे गेल रहै ने छोटकी दाइ। हाँ गेल छै, हमरा मालूम है, अच्छा हमही तऽ भेजे वाला छी। हाँ तऽ ओतै 2 महीना कहाँ दिन मेहमानमा एकरा राखि लेलकै घेर कऽ, ओहे मे छोटकी दाइ के पेट में बच्चा भऽ गेलै मेहमानमा वाला। मंगलपुर वाला। हाँ बड़का मेहमान वाला। छी, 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 छी। तोमो तोमो नहीं लगबियौ, तोमो तोमो बुझलियै? आब अपना बेटी के अपना पास में जा, जा, राखू, जा, जा। हम चलिए तब। नहीं, नहीं, एना केना चलि यो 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 ढोरापुर वाला ने महान। गोर लागै छी। सुनो सुनो सुनो, देखू हमरा सबके इज्जत राखि लिअ, देखिए, राखि एना लिअ। कथी इज्जत यो, कथी इज्जत? हमरा भरि गांव के लोग कहैया कि ढोरबा के जे है, बाउ के धिया पुता केना भऽ गेलै, अहाँ सब केना भऽ गेलै? हम मेहमान के फोन करै छी। हाँ हाँ बुलाबै करियो छी। करियो हाँ, करियो करियो, करियो बोलो, करियो। बोलो। बजाबू रे बाप रे बजाबू, बाप। पूर्वा से भऽ जेतै, जे नहि पूर्वा से सोचने भऽ रहियै जेतै। से हमरा घर में भऽ गेलै। लगा। हेलो। हेलो। के मेहमान? हाँ हाँ गोर लगै छी भौजी। हाँ नीक रहथिन। की हाल समाचार? ठीक है, बोललियन कि अयथिन ना हमरा यहाँ। अहाँ यहाँ? हाँ। किया कोनो खुशखबरी छै जे? हेलो। के बाजै छी? हम अहाँके साउस बाजै छी। अच्छा माय गोर लगै छी। खुश रहू मेहमान। कहली कि की जे घड़ी जाइ छी से घड़ी जाइ छी हम। अरे मन होइए कि जे अंतिम बेर बेटी जमाय सबके मुँह देख ली। अहाँ आउ ने कनि हमरा ओहिठाम। अचानक की भऽ गेल? कतऽ निकलल छलियै अहाँ? बुढ़बो लटपटायल छै हमरा सोग में। दुनू बुढ़ा बुढ़िया लटपटायल छै। बुझियौ बुझियौ बुझियौ। अच्छा ठीक है, रखू हम आबै छी। आबे दियौ, अइया आबे दियौ बहुत पति धरू के, ओकरा तऽ हम खलरी तानि लेबै, खलरी। देखू, हैं? देखू। जेना मुर्गा के शीशो होइ है। हाँ, झगड़ा झांटी करे से कोई फायदा नहीं छै, कोई फायदा नहीं छै। हाँ, प्यार से बात समझाले कहै छी, बुझाले। समझेथिन, हाँ, हाँ, सालू सालू में झगड़ा नहीं करब। इएह समझ गलती भऽ गेलै तऽ की करबै आब? केकरो जन्मा धिया पुता के हम किया जाय पापा कहि देबै? अरे पहिले- अरे किया कहि देबै? हाँ देखियौ जीजे ने पिज्जा खिलबै छै साइर के, अगर आब गलती से पिज्जा खियाइए देलकै तऽ एहिमे एते बड़का बात करे के कोन जरूरी छै? हैं? जा दियौ, आबे दियौ, सब आदमी जाय नुका रहू, नुका रहू, एतय गर्दा छोड़ा देबै हम। बाप रे बाप, एते बड़का जुलूम। चल, चल, आँय? चल। अपन बहू छोड़ के हमरा बहू पर जे निशाना। आँय? गदाई गदाई हम की करू, कुछ नहीं फुराया। के कैला हम जीजाजी यहाँ गेलियै, कोन गलती कऽ लेली। आइ जीजाजी अबै छै ने तऽ पहिने ओकरे थ्रू बढ़िया। अचानक की भऽ गेलै? हमर सासो बीमार भऽ गेलै, हमर ससुरो बीमार भऽ गेलै। आँय काल्हि तक तऽ ठीक छलै, पता नहि की भऽ गेलै। हैजा चलि एलै कि टुटकी चलि एलै। के छी? के छी? हम छी। अच्छा साली जी। जा, जा, अहाँके जा, जा। चक्कर में हम मार खेलियै अपना घर लगते खूब में। हमरा अहाँके चक्कर- हम कहलहुँ ना तऽ जीजाजी हम अहाँ संगे नहीं जायब घूमे ला, अहाँ हमरा घूमे ला ले गेलियै। जा जा। अरे माँ साली ठीक है। जी, अहाँके बाबू- चक्कर बाबू ठीक है। में छै गाली। बाप रे। प्लान बना के हम फलान बना के फलान बना के हाँ? कन शरम विचार अहाँके भेल जब आब छै तऽ अहाँके पास बहु छेबे करे तऽ हमरा बहू के डेरा किया डाललियै हाँ बहू पर डेरा किया डाललियै अहाँ आँय ओकरा पेट में बच्चा केना भऽ गेलै यानी पता चलि गेल अहाँ सबके बुझा पूरा पता चलि गेलै भंडा फूटि गेलै आँय देखियौ एक्चुअली बात ई है कि हमरा बहू के जे धिया पुता भेलै ना तो ओकरा तरफ हम सुति बैठ नहीं ना सकै छलियै हाँ। तऽ कहलकै 6 महीना उससे दूरी बना के रखो हाँ तो 6 महीना हम की करतियै तें दुआरे सालिए के हम मिस कॉल मारि ओ तऽ हम मिला रे हिस्सा खा लेबै सास ससुर हम साली। हिस्सा खा लेबै यहाँ इनको खेली कहाँ भरि देली आरो खेली कहाँ? जीजा जी हो का साली के सिखबै है पढ़बै हम झोपै है अति तोरे खसला हमर घर बर्बाद कर दे तोरा चक्कर हमर साली ना करे छोड़ देबे नहीं रखबै अरे बर्बाद करके कोन बात है सारू भाई सारू भाई कथी सारू भाई सही कहैया हम नहि ओनाहितो रखबै बान्हल घर आ जलमायल बच्चा केकरो केकरो नसीब होय अहाँ तऽ भाग्य वाला छी किस्मत वाला छी जे अहाँके जलमायल बच्चा मिल रहल है की कहलियै हाँ भाग वाला छी अहाँ जे बच्चा जन्मिते तऽ ओहिमे मेहनत लागित आ जहमा जन्मायल मिलत अरे बच्चा केकरो रहे पापा तऽ अहीं के ने कहत हाँ, से तऽ सहिए कहै छै का। हाँ। पापा तऽ हमरे कहतै का। सही बात। लेकिन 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 की लेकिन एना नहि छोड़ब हम एना नहि छोड़ब बेटा भले अहाँके रहतै पापा पापा हमरा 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 कहतै हाँ लेकिन खर्चा पानी अहूँके दिए पड़तै खर्चा पानी की देबै छठियारी में खर्चा होतै कठियारी में खर्चा होतै बौआ के फुदना कुर्ता पैंट देही मेही पढ़ाई लिखाई एकर भार के उठेतै कटिहारी के तऽ बात छोड़ू किया तभी बच्चा पेटे में है छठियारी के बात रहले तऽ जे होते माछ भात के भोज हम कऽ देबै की भोजे से नहीं होत ता? सब कुछ के यहाँ के डिमांड उठाए पड़त अच्छा ठीक है हाँ। डोरा डोरि फुदना फुदनी धान झुझिया सब दऽ देबै हाँ सब कुछ शर्ट पैंट के कपड़ा भऽ गेलै यो पढ़ाई लिखाई सब चीज है बड़ बीमारी सबके खर्चा यहाँ उठाए बड़ पड़त। चालाक छी हैं पापा बच्चा बच्चा रहता अहाँ के आब अथी खर्चा हम देबै हमर बाल बच्चा कतऽ जेतै देखियौ गलती के लिए तो ओकर परिणाम अहाँके भोगे पड़तै ना आँय हाँ मेहमान सही कह रहल छथिन सही कह रहल छथिन छोटका हमर मेहमान। कोई करे नहीं, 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 हॉस्पिटल में जब भर्ती तो हॉस्पिटल खर्चा के उठेते हम सब अहें के उठाए पड़त। वएह ने कहै छी हाँ। यौ मेहमान अरे कहू ना के जे गलती अहाँ कैली हन ताहिके प्रायश्चित कर लिअ जे ओकरो घर बसि जेतै अहूँके पीछा छूटि जायत नहि तऽ ने एक साथ साथ दू दू गो घर हमर बर्बाद हेतै दू दू गो घर अच्छा ठीक है ठीक है सालू भाई की कहै छी की कहै छी जे हे अहाँ कहबै सेहे हम करबै की जेनाहिते कहबै तेनाहिते चलबै जे खर्चा होतै सब खर्चा हम देबै है ना अखने हम दैला तैयार छी लिअ लेकिन आइ के बाद कहियो नहि कहबै कि हमर वाला बच्चा अहाँके कनिया के पेट में है नहीं ने कहबै नहि। केकर बच्चा अहाँके कनिया के पेट में है ए, हमर वाला केकर बच्चा अहाँके कनिया के पेट में हमर वाला बस पकड़ो आइ के बाद अगर हमर नाम आयल तऽ सोचि लिअ की करो हम ठीक हमरा महीने महीने पाइ चाही अहाँके दऽ बुझलियै? देब टेंशन किया लै छी एते रुपया कमाइ छै कथी के नहि जा ठीक जाउ अहाँ फ्री रहू आब। ठीक है फ्री रहू बाबूजी गोर लगै छी देखियौ इहे बात कहै लए तऽ झूठ बाजै के कोन जरूरी छलै हँ भौजी गोर यौ। लगै छी। हँ हमर घर ला जे हमरा छोड़े से तकर पंचायती के नहि करतै छोड़तौ अरे अहाँके घर वाला किया छोड़तै पुछियौ तऽ घर वाला से छोड़तै आब अहाँके हम नहीं छोड़बै आब अहाँके रखबै अपना घर पर नानी बना के बात बात भऽ गेलै डील बात भऽ गेलै गेल। चलै छी एहिमे मिठाई ही कर जाउ सारू भाई जाउ बेकार में हम जा के मर लियो ठीक है तब चलू अपना घर ही अपना बैठ के ड्रामा करे के अहाँ लऽ जाउ अपना कनिया के अपना घरे जा चलै छी जाओ बाबूजी हमरा सबके माथ पर के बोझ हल्का करू गोर लगै छी गोर लग मेहमान फैसला ले चले फैसला भऽ गेलै बुझलियै आब हमरा बेटी के नहीं मारबै पिटबै आ कोन चीज के दुख आब नहीं किया देबै। मारबै आब तऽ पूजा करबै कियाकि महीने महीने आमदनी आते ने हमरा हाथ में अहाँ सब की तकै छी का अहाँ सब की तकै छी ई? आइ काल्हि के युग में जे परिवार चलेनाइ बहुत मुश्किल है का बुझलियै आब दुनू सारो मिल कऽ परिवार चलेबै तऽ बढ़िआँ सुविधा भेलै ने यौ आँय बढ़िआँ सुविधा भेलै ने भले बच्चा केकरो रहो लेकिन पापा पापा हमरे कहतै।